गाड़ी पास सुनैत रहै। एकटा हमर सास सब कते गर्दा उड़ै है। कहाँ जाइ छियै? कहाँ जाइ छै? तोरा पीछे से टोकना जरूरी हो? तो के बना हाँ? हक नहीं है कि हमरा पूछे। कथी के हक तोरे? एक बार अहाँके कह घरवाली देलियौ। छियै तऽ हक नहीं है पूछे के। घर वाली नहीं छै, तू एगो नौकरानी छै, नौकरानी बनि के रह। ए, नौकरानी। हम कहाँ जाइ छी, की करै छी, नहीं करै छी, तोरा से कोई मतलब नहीं हो। किया नहीं मतलब रहते? पूरा हक है हमरा फिर बोले। तू हमरा से मुंह लगेबे? नहीं। मुंह लगेबे तू हमरा से? हमरा से, हमरा से मुंह लगेबे? मुंह लगेबे तू हमरा से? लगा मुंह, मुंह लगेबे, मुंह लगेबे तू हमरा से? लगा मुंह, खून हम कर देबो सीधे। एक बेर हमरा से मुंह लगेला तू हरामजादी कहीं। देखी हटे की गाड़ी भेलै? बिला नहीं तो रास्ता काट देल, टोकारा की देत। भेलै? एकरा समझा दही जे कह देली हो, नहीं तो फिर हमरा से बुरा कोई नहीं होतो। पूछ नहीं सकते जे कहाँ जाइ छै, नहीं जाइ छै। अरे तऽ तोर कनिया छौ तऽ पूछतो ना कतऽ कथी जाइ के छी, कनिया? कतऽ नहीं जाइ छै। कथी के कनिया? वो तोहर पसंद हमर पसंद नहीं है। बाप रे बा रे, कनिया कनिये होइ छै। पसंद हमर पसंद तोहर पसंद की भेलै? हमर कनिया नहीं है की बुझली? तोहर पुतोह हो, तू अपन समाय के रखी। हम की करै छी, कहाँ जाइ छी, बीच में कहीं नहीं टोका देला। केकरो घरे वाली पूछै छी अपना घर वाला से कि कतऽ कथी के जाइ छी घरवाली? आ की करै छी? ई ताई जन्म में कि अगलो जन्म में हम पर अधिकार से तोरा अधिकार दऽ सकै कहने छी। तोरा कहने हम बुझली। रख ले छी, भेज दू नंबर नहीं। जो यहाँ से नहीं जा जो। अच्छा। कहीं बाप माय के फोन कर कहि लो। केना बाप माय के कहबै फोन कर के? या ना जो। चुप ना, अहूँ तऽ मुँह लगाबऽ लगै छी ओकरा से। नहीं, मुंह नहीं लगैए, सब दिन मार खाइए। छोरा, तोरा बेरी बेरी बुझाबै छियौ तू पहले सुन इधर। कि ई ई टेंशन घर में फैलेले छै, नीक दी होतौ, कह दै छियौ तोरा। एकर बाप भाई एतौ, केस मुकदमा करतौ, हम गाबा हम बेटा के चिन्हबे नहीं करै। हम कुछ बुझलियै नहीं जान छै, केस करे चाहे फौजदारी करे, सब हम केस फौजदारी लड़े तैयार छै, लेकिन एकरा घर से निकाल। ते ककर मुंह आ नहि देखने तऽ कही छै रे? सही ढंग रे से- ककर मुंह देखने ककरो मुंह नहि एकरा देखने छी। पिलुआ फरल छी, पिलुआ फरल छी एकरा से ने पहिने कह। हम कुछो नहीं जानै छी की बुझली? एकरा समझा बुझा दी कि हम कहीं निकली, कहीं जाए, खा लिए चाहे नहीं खेलिए, एकर टेंशन नहीं, हम खुदे अपन जिंदगी झेल लेबै, बुझली ना? सरदुआ, तोरा आ जादे अखनी ना- मति खराब भेल छु। फेर तू एकरा चबासी ना ना, दै छी जे कह मति देलियौ, तू तोर एकरा खराब भेल चबासी छौ दऽ रहल से छी। मति खराब भेल छौ। बेचारी के तऽ दही। जहिया से अलै तहिया से ई सरदुआ एते टेंशन दै छी, कोढ़ियाबा से सुखायल जाइ छै बेचारी, ने खाइ छै ने पियै छै। जो ने ठंडैली कऽ के ये भर ठाकी फेर ठूसी है, सुतल रहिए, ओतबे कामे छौ तोरा। कथी ला मुँह लगबैत रहै छी? जाय ने दियौ। जाइ छी केम्हरो जाइ छी घूम फिर के तऽ घरे अबै छी ने, तऽ मुँह लगबैत रहै छी ओकरा से। कल इतने पूछले कहाँ जाइ छै, बस ओहिमे। की जाने गेलियै ककर मुँह देखने छी कि हमरा बुझाइए ओकर संगत खराब भऽ गेलैए, नहि तऽ एना नहि करै छलैए। बियाह से किछे दिन पहिने से एना करै छै। बियाहोमे एते मतलब हमने चंदा पसंद बेसन छलियै तऽ किया हमरा से बियाह करा देले दादा? चुप चुप। की भेलै? एहिठाम किया सब कोइ ठाढ़ छी? की हेतै, सब दिन जे घरमे ढोल डिंगाइया से डिंगाइल, आरो कथी? आइ की भेलै? रे छौड़ा घर से निकलै छै। आब अहाँ कतौ जाइ छी तऽ हम नहि पूछै छी अहाँ से कतऽ जाइ छी, की करऽ जाइ छियै? आब ई पूछ दै छै, घरे वाली तऽ छी, पूछ दै छै तऽ छौड़ा मारऽ पीटऽ लगै छै। हम बाड़ीमे छलियै, कोदारी लऽ के छुटि गेल छलियै, ओ लऽ के अबै छी तऽ देखै छी एकर पटक पटक के पीटै छलियै। ए छौड़ा के दिमाग में की छै, किछु समझ में नहीं अबैया। खोल के कहबो करती तऽ ने कहै, सीधा कहै छी हमरा पसन्दे नहि है। आँय? तऽ पसन्द नहि यऽ, बियाह जहिया करै छलियै तऽ अहीं ने कहलियै हैं कि ओहिठाम बियाह करू। हम तऽ दोसर ठाम ठीक केने छलियै, तऽ माथ पर तऽ बेटाके अहीं ने चढ़ेने छियै। ये सीधा दोसरो जगह कह दितियै या ओकरा पसन्द नहि, जेना कहै छै कि हमरा पसन्द नहि है, कोइ जरूरी छै कि ओकरा पसन्दे भऽ जैतियै? भऽ सकै छै एहनो कि ओकरा कोइ दोसर तऽ पसन्द नहि छै, जाहिके कारण एते घरमे तांडव मचबैया। की जाने गेलियै। हैं? कोन धोछी छै कि कोन अरे धोछी? कोनो चक्कर तऽ जरूर छै ने। अपना घरवाली के कोइ तखने मारै छै, सुन्दर नहि छै ई? वएह ने। हैं? टेंशन अये, सुखायल एते जाइ। सुन्दर जे छै से अपना परोपट्टामे ककरो कनिया छै? हैं? जरूर एहिमे दालिमे किछु काला छै, ई बातके बुझियौ आ पुछियौ ओकरा। हम तऽ पुछबै तऽ वएह भऽ जायत, हम तऽ उठेबै बेत आ धऽ कऽ तरतरा देबै। दूर झगड़ा लड़ाई करबे तऽ बहुत से झगड़ा करै छी, अहूँ जायब ठंडा बेसा। ए, तऽ अहिना मारते मारैत मारैत मारि देतै, पुलिस एतै, केस हैत, सब कोइ जेल सब जायत। किछु कहलियै या, सब किछु कहलियै या, अबै छी गेल ने। कतऽ गेल उम्हरे तऽ गेल, अहाँ तऽ रास्ते में भेंट भेल। कहाँ देखलियै रास्ता? अबै छी ने तऽ ओकरा बैसा के पूछै छी, तोरा की करना ने छौ से कह, एकरा रखबही कि नहि रखबही? कोनो तोरा जीवन में छौ, केकरो से चक्कर चलै छौ? क्लियर कह, पूछऽ पड़तै ने। से पूछि लियौ, आ नहि तऽ हमर ब्रह्मांड जे गरम भेल तऽ या तऽ हम अपने मरि देबै, सारके कुट्टी कुट्टी काटि मारिए देबै हम। अब इएह बात चले जाओ ना बाप बेटा पटका पटकी कर पटका पटकी जाओ, काज करब करू। जखन रहू घर में तांडव मचेने से रह अजीज भेल छी अबैया तऽ नीक जकाँ पूछि लियौ ओकरा बुझलियै ठीक छै सुनू ना हँ अहाँ के निकलिए जाओ ना छोड़ा के देखियो गोरा ये कनिया हम आबै छी की कहाँ जाइ छी टोला में से झगड़ा उगड़ा नहीं करब अच्छा ना था कतऽ रहि गेली भौजी हमर से नहि जानि सब दिन लेट कऽ दे ओकरा चक्करमे हम घरवालीसँ झगड़ा करै छी लड़ाइ करै छी आ उहे जे लेट कऽ के आबैत रहै तते गुस्सा चढ़ाबैत रहै से नहि जानि केकरा गारि दै छियै ककरो नहि गारि दै छी अहाँ पर खिसियाइ छी आओर केकरा गारि देबै कथी लए हमरा पर खिसियाइ छियै? खिसियाब किया नहि अच्छा घर परिवार सब कुछ छोड़ि के अहाँ से आबै छी भेंट करै लए अहाँ छी जे लेट के अबै छी अहाँके घर में एगो सिर्फ कनिए यऽ हाँ। हमरा तऽ धियो पुतो के देखऽ पड़ै छै ने तऽ हाँ हाँ सबसँ किया छूट नहि ने किया एबै। नहि किया किया नहि ने किया ने। अहाँ चक्करमे हम सबसे लड़ाई करू अच्छा अहाँ घरमे ढुकल रहू इएह दुआरे ने अहाँके कहै छी जे जल्दीसँ हमरा लऽ चलू अहाँ अपना घरे अहाँके घरे रहबै तब तऽ ई मिलैके जुलैके आ छुप छुप कऽ आबैके आ ककरोसँ लड़ैके जरूरत तऽ नहि पड़त टेंशन कैला लै छी ओकरो उपाय भऽ जेतै बस हमरा कनियाके ठिकाना लगा देबै भेज देबै ओकरा नहिरा बुझलियै आ तलाक लऽ लेबै अहाँके जगह पर बैठा देब अच्छा कते दिन हम रहब ओहि दिनसँ हम कहैत आबै छी कहैत आबै छी अहाँ सुनैत रहै छी ठेकर जगतऽ लेकिन आब हम नहि रहब से कहि देलियै हँ लऽ जाइके यऽ से कहू नहि लऽ जाइके यऽ से कहू सुनू ने बस कुछ दिन के बात है तकर बाद अहें रानी रहबै हमरा घर के कते दिन कते दिन और रुकू से कहू कते दिन नहि बस एक सप्ताह के समय लै छी और ज्यादे नहि एक सप्ताह के अहाँ की समय लै छी सब दिन तऽ अहाँ कहियो महीना भरिके समय लै छी कहियो सप्ताह भरिके समय लै छी हमरासँ आँय अरे एहन कोनो बात नहि बस एक सप्ताह के समय दिअ अहाँके देखू ओ कचरा के घर से बाहर निकालि देबै अहाँके बैठा देबै अच्छा सुनि लिअ कान खोलि कऽ एक सप्ताहके दै छी टाइम एहिबेर लास्ट अगर एक सप्ताहमे ओकरा नहि हटेबै अहाँ घरसँ तकर बाद फिर हमरासँ बुरा कोइ नहि अरे हटा देबै और खुश लेकिन साथमे धियो पुतोके राखऽ पड़त अरे सबके रखबै अरे जे चीज अहाँ छियै से ओ थोड़ी है जे अहाँमे मजा है से ओकरामे थोड़ी है अहाँके लिए तऽ हम सब कुछ कुर्बान करि सकै छियै हँ हँ हमरासँ अहाँ प्यार केने छी हँ। इहे तऽ फर्क होइ छै मने पत्नीमे आ गर्लफ्रेंडमे जे मजा बाहर वालीमे रहै छै घर वालीमे कहाँ रहै छै ओनाहितो हम ओकरा देहमे कहियो टचो नहि केलियै कहियो आइ तक नहि रिकॉर्ड नहि ओ हमरा कसम जे कहै छै हमरा नीक नहि लागै एहि दुआरे कि कुमार से ओहेँ से केने चाहै छी ओहेँ से नहि प्यार करै छी सब कुछ तऽ अहीँके ने चिखने छी ओकरा थोड़ी कुछ केने छियै ना ना सुनि लिअ एक हफ्ताके अन्दर अहाँ ओकरा जल्दी भगाउ आओर हम घर आयब ठीक अरे छै भऽ जेतै अहाँके काज भऽ जेतै की बुझलियै भऽ नहि जेतै होइके चाही अहाँ से ज्यादा टेंशन हमरा है जो कहिया घर से निकले ठीक छै आओर सब ठीक है ने सब ठीक है ठीक छै तऽ जाइ छी धिया पुता कानै तऽ हमर घर ठीक है ठीक जाइ छियै टोला पर बहुत दिन गेला सुनू ना सुनू ना ये भागल कतऽ जाइ छी अहीं ओतऽ जाइ छलियै पाइ लऽ के आ मुँह चले ने फिरै छी बुढ़ाबा के मानिया की बचाबऽ के मानिया अरे नहि हाँ? से बात नहि छै बुझलखिन एना जे बजै छथिन पाइ दुआरे हमर बेटा घर में कुल्हलो कैले है हमरा पुतोह के मारे मारैया पाइ रहती ओकरा दिल्ली बम्बे सरजुआ के पठा दितियै कोन न कोन धोची हमरा बेटा के कऽ देले है प्रेस देले है जे पागल जकाँ करैया हमरा उहे पुतोह के एते सुंदर मानै त नहि छल आ से ओकरा साथ गधा के मार मार छी सरजुआ कोन धोची निया की जाने गेलियै ओकरा सिखा देने छी पढ़ा देने छै कि डाइन जोगिन कऽ कऽ देने छै जे पागल जकाँ सरजुआ करै छै अच्छा, हम कऽ देलियै, हम हाँ? एना बाजै छी, हम अहाँके नाम नहि लै छी नाम नहि लै छी, एना एना चमकै हम छी। अहाँके नाम नहि लै छी रखने छी, एकर मतलब की? हाँ, नहि? पाइ रखने छी नहि, अहाँ। पाइ लिहऽ, नहि, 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 पाइ नहि देता की? तऽ पाइ चाहिए, पाइ नहि देब तऽ छप्पर पर चढ़ि कऽ मुतब। पाइ नहि देब तऽ छप्पर पर चढ़ि कऽ मुतब, से ए, कहि दै छी। मुतबै तऽ अपना हाँ, छप्पर पर मुतबै। नहि तऽ पाइ दे, पाइ दे पटौनी हमरा। मुतब, अपना छप्पर पाइ दे। हमहूँ मुतबै, हाँ? छप्पर पर चढ़ि कऽ मुतबै। धोचिया गे, पाइ ले आके मरल थोड़े चाल के जब हमरा दिया ना पाइ जरूर है। घोखा देखले के जे घुमऽ चलल जाइ ए, छलै। कथी घुमऽ घुमऽ चलल जाइ काज छलै। सजाइ छली हाँ? घुमऽ ने देबो गाछी तू चल तू नहि बुझाइ छै बुझलिही ना तू नहि बुझाइ छै गाछी निराशी पैसा ले ले छै गे। पैसा ले ले मतलब कि नहीं देबो नहीं देबो की करले राही मुरी है राही पैसा तू लेके छै उड़ा ले बुझलिही सातो राही मुरी लेके हमने पैसा उड़ा ले बचाउ नहीं कही के तोरा संग के है बचाउ नहीं गे देखा ने छै बेटी उड़ा गेल कर्जा ले ले घुमा छै बेटी उड़ा गेल बेटी उड़ा गेल नहीं देखै छै तोहर बेटी उड़ा हमर किया पाइ नहि देबे तऽ तोहर बुझ पुतोह उड़ रहल छौ ना देखै छी देखै छै ना लागल ना लागल अपना देख अपना देख थूक कोई दे है गाँव में। धोछिनिया गे मन जरौनी। मन जरौनिया तऽ तू छै सात पैसा हजार पुरा हमे कहियो नहि पैसा पुरा लै छै। दू के नहि देबौ की करबे दू पचाउ। तोरा मुँह पर नहि नहि देबै नहि देबै सात पुरखा के चिबा देबै अपना के सात पुरखा के चिबा अपना सात देबै पुरखा के पाँच के बीच में तोरा मांग पर हगबौ के? पाँच के बीच में तोरा मांग पर बढ़ानी है, लड़का से पाँच के बीच में तोरा मांग पर भगवान, बुझलिही पाँच के ना? बीच में तोरा ससुर के मुँह में हगबौ के? तोरा ससुर के मुँह में हगबौ। तोरा मरलाहा के मुँह में हगबौ तो आप पाइ नहि देबै सब तुर के हम पाइ नहि देबै आइ के लेल देबै नहीं देबौ आइ के लेल बुझलिही पाइ काल 2 बजे पंचायती में सब के आ पाँच तोरा ठोक दऽ के चलि जेबौ। पंच में तोरा मरलाहा के मुँह में नहि हगलियै तऽ हमरो नाम ललियै हमरा के किया हगबे गे निर्लज्जी कहाँ के रहितन बेशर्मी कहाँ के रहितन हरदम रहै है एतबे पर ना कहाँ गेलै कोइ नहि कहाँ गेलै गे की भेल अगले घूम हम के तऽ घुमि के नहि आयब तऽ कथी करी तो एखन तक नहिरा नहि गेली हँ हम तोरा जान नहिरा तोरा कहने छलियौ ने बापके है फोन तऽ नहिरा करि किया जेबै हम ए आगे कहले हम फोन कऽ दिया चल जइए नहिरा बाप रे फेर तू हमरा से मुँह लगाबै छै नहि अहाँ से नहि मुँह लगे तऽ केकरा से मुँह लगे तोरा कहने छलियौ ना कि नहिरा चलि जो किया जेबै नहिरा तोरा घर में नहीं रहे के तऽ नहीं रहे के बुझली ना ए आगे कहले हम चल जइए नहिरा तू घर से निकाल की बुझली घर में तू एक रत्ती तू नहीं रह सकै छी चल तू घर से निकाल घर से निकाल ले फोन ले फोन लगा जल्दी फोन लगा ए मार के पठा कऽ दो ले फोन कर फोन कर नहि हम लगेबै फोन तू करबही कि नहीं करबही जल्दी फोन कर कहीं बाप के लऽ जेतौ घर हम फोने नहि लगेबै हम दोसर बियाह करब तोरा नहीं रखबो दोसर बियाह दोसर करब बियाह करे छै हाँ, दोसर बियाह करबै। कह के देखियौ ने पहिले करबे नहीं तऽ की करबे नहीं तऽ की तोरा करबे नहीं तऽ करबे नहीं तऽ की करबे नहीं तऽ की करबे नहीं तऽ की तोरा हर सुख नहीं पर हम रहब हमर जिंदगी कटत तोरा रे, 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 रे। की वाला हर सुख नहीं पर ए, दिमाग तिमाग खराब भऽ गेलो रे हमर दिमाग नहीं तोहर दिमाग खराब भऽ गेल तोरा सबके हमर दिमाग खराब हाँ भऽ गेल। एकरा घर से निकाल एकरा घर से निकालिए हाँ, घर से हैं? निकाल। कथी छै माल गोरु छै जे घर से निकालि हाँ। हैं? निकाल एकरा घर से हम नहीं एकरा रखबै किया नहि रखबी अरे तो रखबा तो तू रख हम रखबै तब की तू रख तऽ हम तऽ रखने छियै हाँ, आ तऽ- तोरो राखऽ पड़तौ के मतलब तोरे से फसल है ए, तोरे से फसल फिर देखा बाबू हम कह दिया फिर तू हमारा से अथी नहीं करेगा निकल घर से बाहर घर अते से गिर बाहर गेला निकाल। रौ हैं? हट। घर से बाहर निकाल घर में की करे जब हम एकरा आइ तक कुछो नहीं केलिए तो घर में की करे छै तऽ सठरी मोगी से से पूछै छी हमरा सबके हाँ हाँ के फसल छै हट। हट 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 हम फसल हे, फसल छी करबी की करबी की हम फसल छी हट। देख ले कहि दै छियौ मंगला हमरा तामस के नहि उठा बुझले ना तामस उठा जब तक ई घर में रहता तब तक तांडव होइत रहता नहीं तो अगर सुख चैन तू चाहे छा घर के तो तू एकरा निकाला घर से बाहर रे अखन तक ई कोनो कदम नहि उठेलकौ हा नहीं तऽ जेल में सरवा सार जेल छोड़े ला में तैयार छी हैं? चक्की पीसे ला तैयार छी लेकिन एकरा से हम एकरा छोड़े ला हम चाहे छी अगर ई ई केसो घर से नहीं लड़े ला जेतौ तैयार छी जाबे हम जिंदा छियौ ताबे ई घर से नहीं तऽ जेतौ नहीं जेतै तऽ हम दोसर की के ला के बैठा दै छी तू हम बैठा दै छी आनि कऽ देखा आनि के हम तोरा आनि कऽ देखा ना पहिने ई काल है घर में काल हे, हट हट आ कहै छौ माथ फोड़ि देबौ बुझली ना कहै छी निकल घर से बाहर निकल घर से बाहर हे, निकल घर से बाहर इहे काल है जब तक घर में है तऽ काल कंडर ई काल नहि छै काल तो भऽ गेलै अरे मरियो नहि जाए एते दिन रात मारै छै मरियो जेतै तऽ बुझि जेती तू हिम्मत ना जो हम बिना जहर माहौल खा लेते फांसी लगा के ई मर किया जेतै, खेतै टेंशन तू ही खा ले हैं सब संपत्ति एकर हेतै हँ ई बेटी बनि कऽ रहतै हँ बेटी बनि के रहतै जिंदगी है जन्म में नहीं पता फंसा नहि के तोरा माथा हाथ दऽ देने छौ हैं माथा तऽ नहि सीधी सी बात बाबू तोरा हम खोलि के कहै छी हँ कि हम एकटा महिला से प्यार करै छियै अच्छा ओकर दूटा बच्चा है की बुझला आ उहे गाँवे के भौजी है कनु शनिचरी ओहो यानी दूटा बच्चो छै हाँ हैं ओ दहेज में दूटा बच्चा हाँ हैं तकरा संगे बियाह करबी अरे तू पहिने तू किया ने बजला कि हम पहले तू ओकरा से- पूछलो हां पहले तू पूछलो तोरा से पूछबो तू कहला कि जत्ता ए, बियाह करबे तत्ता हम करे पड़तो हमर जनमल तू छा कि तोहर जनमल हम छियौ हम तोरा से पूछबो रे हैं किया नहीं पूछबा जिंदगी के सवाल होए शादी बियाह बार बार शादी बियाह नहीं होए तोरा नहीं करे के छलो कहता बाबू हम एहिठाम बियाह नहीं करबा हम मना केने रहिया लेकिन मैं के जिद पर भेले कि लड़की माय के जिद पर भेलै नीक है सुंदर है ना है फना बियाह कऽ कऽ अनली तऽ एहिठाम रहतै ई इएह हम तोहर नहीं कनिया रहब छौ गए एते मार खा जते हो ना लाज भर होयो जर कनिया, खा के मर घर जाओ जाओ। डूब खा के डूब आ, के घर मर जाओ जाओ। फांसी देखै लगा छियै के मर एकरा जाओ हम। घर कहाँ जेतै घर तू खाली कऽ दही कह देलियो ए तू जा, तोरा जगह पर की दोसर भेलै? कोई एतै रे दोसर कोई एकरा एतै। बुझा दियौ दिन नाच अन्ना में सब दिन होना जरूरी रहै छै तोरा ओकरा पड़ोसा के सब ना ओकरा तो कहियो तोरा भेज देले त कले ना भेज देली नहीं रहा कतऽ भेजी कतऽ भेजी समाज में थू थू भऽ रहल अछि हैं? की कहै छी सारा धुआई की करैया हमरा पर हाथ उठेलक हँ हैं? कहैया जे तोरे काटि देबा हँ तू ही एते बहसेने छह आ एतेटा भऽ गेलै जे बाप पर हाथ दिन उठबै छै जनमलियो तोरा रे हाँ। हो गया रे अही दिन ला जनमलियो तोरा ओही दिन। ऐसा नी कनी पुत्ता रहती है नून चटा के मारि देने रहितियै बेटा के रे एकरा पिलुआ फरल छै की छै बियाह के लाल छै ने गुढ़ा के लाल छै रे हम कुछो नहीं जानै छियो तोहर सबके पसंद हो त तू कथी करबै ए तू की पसंद करबै है। ओ बियाह करतै एकटा से प्रेम करै छै दूटा बच्चा छै रे हँ बाप रे आ ओ बच्चा ककर छै नहि छै हँ रे सरदुआ रे बिहाल मौगी से तू बियाह कर हाँ। बाल बच्चेदार से हाँ तोर मति भ्रष्ट भ गेल छै गोबर कसल हमर छुएबे मति नहीं तोरा भ्रष्ट भऽ गेलै हाँ? हमर मति सही है तू तो मति बच्चा सही के छौ। मतारी से तू प्रेम कर गेले हाँ हाँ हम प्रेम करै छी। इज्जत प्रतिष्ठा जे बनेने छलहुँ समाज में गाम में सबटा माटि में मिला देला तू साथ माटि में मिला देला के छी के छी बस के हो भौजी ऐसा नहीं छड़ी के छै शनिचरी गे के छै शनिचरी लेंगड़ा के पुतो हैं? गे ओ तऽ एक नंबर के फ्रॉड छौड़ी छै रे एकरा से नीक छी उ एकरा से नीक छ कहना कथी है काला है तो कथी एकरा से नीक है सब कुछ में नीक है दू दू गो भगवान बच्चा के नीक है। मतारी है तो बड़ नीक छौ रे करियाबा सुनू ना मर जाय दियौ रे मार किया नहीं गेलै ई करम कर से हम पहिले केना मर हम कुकुर चली हन कहीं एकरा मर जाए ला एते दिन लत्तम ई जुत्ता तू पवित्र करम हो करके एते यहाँ मर जे जाए बैठ ला जेतै हाँ जाय दियौ हुनके ने कुछ छै ने तऽ नहि दियौ हमरा कहीं ने मरे ला हम एक काल छी ने हम देखा दै तू छियै मर जो जहर खा ले फसरी लगा ले तो नहीं कनिया अहाँ किया मरब जा तू जा घर भाग हमरा जाय दे जो देखै छियै एकर मति खराब भए गेल छै की करबै हैं? आ आब तऽ बुझि गेलियै ने जे किया एकरा मारै छै बुझि हैं? गेलियै ओहि धोछिनिया के देखियौ तऽ अपना बता रहे छै तऽ अपना घर वाला होइत रहे हमरा बेटा के घर उजाड़ऽ पड़लै है तऽ जाउ ने ओकरा जाके कहियौ ने ओकरा घरवाला के रुकू ने कनि देर हमहूँ वएह सोचलियै कि जाइ छी ओकरा एक बेर समझबै छी तकरा बाद हमहूँ एना छोड़ऽवला थोड़ी छी हमरा एकलौता बेटाके तऽ घर उजाड़ऽ पर लागै छै धोछिया दू दूटा बच्चा जन्मेलै ककरो से आ हमरा देवता घरमे एबै बैसब तू एहन होइ नहि दी आ नहि तऽ हम ओकरा ओकरा जे छै मारि कऽ फेंक देबै हँ हम जेल जेबै तऽ जेबै अहाँ मर्द भऽ के इएह सब करब तऽ की करब हम छी ने आँय? एखन की करबै एकरा घरसँ निकालियै हम अबै छी हम अबै छी अबै छी अबै छी कनिया अहाँके घरसँ नहि निकलऽके अछि ओ बजाबै अहाँ किल्ली ठोकि लेब देखै छियै केना अहाँके मारैया सारके एते पैंक भऽ गेलै हँ हमरा रहैत जे छै से हमरा पुतोहुके मारतै देख लै छियै हमहूँ सुनू ने अहीं ओतऽ जाइ छलियै हमरा ओतऽ हँ की भेल से बोलू ने की भेल बात तऽ बड़का बात छै अहाँ बुझि सकै छी बड़का लेकिन बात केना कहू कहलियै कि हमर मांगला जे छै ओ तऽ अहाँके पीछे पागल भेल छै अहाँके तऽ बेहतर बुझल होत कि और बोलू ने अहाँ आगे बोलू घरमे ने सब दिन महाभारत होइ छै हम अहाँसँ झगड़ा करऽ नहि एलियै ई नहि बुझब कि हम अहाँसँ झगड़ा करऽ एलियै हम एतबा अहाँसँ कहऽ एलियै ककरो बेटीके बियाहके लायल छी ओहि घरमे मतलब खाइ छी नहि पियै छी समझू तऽ जेना गायके गदा देबऽ पर बराबर होइ छै तेहन जेना गायके लोक घरमे बान्हिके रखै छी भुखले प्यासले तेहन पाप हम चढ़ा रहल छी अपना पर अपना घरवला पर बियाह कऽ देलियै सरदुआके आ घरवाली एते सुन्दर यऽ मारै छी पीटै छी देखऽ नहि चाहै छी ओकरा आइ हम अहाँ ओतऽ लए एलियै कि आइ मुँह खोलके कहलकै कि हम सरित्री भौजीसँ बियाह करब अहीं कहू अहाँ शादीशुदा छी अहाँके दूटा बच्चा भगवान देने छथि घरोवला छै हमर बेटा हम अहाँके गलती नहि ठहरबै छी हमर बेटे अहाँ पाछू पागल छै हम बुझै छी हम अपन गलती देखबै कि हमर बेटा अहाँ पाछू जे पागल भेल छै अहाँ अगर चाहबै तऽ हमरा बेटाके घर उजड़यसँ बचि जेतै अगर एगो औरत छी तऽ एगो औरत औरतके बारेमे अहाँ सोचि सकै छी मर्द नहि सोचै छी ओते जते औरत एगो औरत के बारे में सोच सकै छै कि अहाँ नहि चाहै छियै ओकर घर बसै, ओकर घरवाली ओकरा घर में रहे। ठीक छै। हम दुनू प्राणी अजीज भेल छी ओहि बेटा। सुनू, अहाँ कानू नहि, अहाँ कानू नहि। एतने कहलहुँ कि अहाँके घर बसल यऽ, ठीक छै, देवर छी, भौजाइ छी, अहाँ सब भेंट मुलाकात ओ अलग अच्छा चीज कोई होइ बात नहीं, वो सब छोड़ छोड़ दियौ अब हमरा पर अहाँ, ठीक छै? और आइ के बाद अहाँ टेंशन मुक्त हो जाओ, हमरा तरफ से अहाँके कोई शिकायत के मौका नहीं मिलत, ठीक छै? हम अहाँके घर बसा देब। ओकरा नहि कहबै कि हम अहाँके किछु माय नहि कहबै, हम नहि कहबै किछु, ठीक छै? ठीक ठीक, चलू। हम अहाँ एक से औरत ई छियै। उम्मीद नहि छल, लेकिन सब रंग के लोग होइ छै ई दुनिया में। हम तऽ कहली जाइ छी हम की कहै, कहब? बहुत हिम्मत जुटा के आयल छलियै। नहि। लेकिन चलू, कोई ठीक बात छै, नहि। कोइ बात नहि। अहाँ अयलहुँ हमरा लग ताहि लए कोइ दिक्कत नहि छै। आब हमरा अहाँ कहै छियै तऽ हम एहि चीजके सम्हारबै। ठीक छै, ठीक छै, आब चिन्ता नहि करू। अब हम जे के करू, हमर घरेवाला नहि हमरा रखे ला चाहे तऽ हम की करी? सब तऽ सब मरि जाइ छै, कहीं ना कि मरि जा, मरि जा, मरिए जाइ छै ने, तब ओकरा सबके अच्छा रहतै। जब काल बनतै। काका, मुँह तुम देखै छी लटकायल, की भेल? की कहियौ, कतऽ जाइ छलै? हम तऽ जाइ छी मार्केट दी देखलू। बैस बैस बैस। की कहबो, आइ काल्हि गाम घरके जे स्थिति भऽ गेल छै से नहि पूछ। हम तऽ अपने घरमे ओझरायल छी बौआ। खूब परेशान? की कहियौ, हमर बेटा जे छै ने, हमरा बेटाके गामेके एकटा मौगी जे छै से बर्बाद कऽ कऽ राखि देने छै। आब दुनूमे चक्कर भऽ गेल छै। आब कहै छै जे कनियाके बियाह कऽ कऽ अनने छै बेटा, जे हमर पुतोहु छै, तकरा कहै छै कि एकरा घरसँ हटाबऽ। अबै छै जेम्हरसँ अबै छै, माल गोरु जकाँ धऽ कऽ कुटि दै छै। पुछलियै, रौ किया मारै छी? तखन कहलक जे फलामाके कनिया, ओकरा संगे हम प्रेम करै छी, ओकरा दूटा बच्चा छै। चिन्हलह के? गाँवे के छै? गाँव विशेषराके कनिया नहि छ? बाप रे, अहूँ सब बाली भऽ गेलै बेटा। की करबै, बर्दाश्त नहि भेल। एखने झगड़ा भेल हँ तऽ आबि कऽ एहिठाम बैसल छी। तहन तऽ लागैया बर्बाद करत बेटा। हमरा की बर्बाद करत? अरे हमरा तऽ एकटा पैर जे छै से कबरमे कऽ देने छी। आइ छी, काल्हि मरि जायब। सार अपने कुहरि कुहरि कऽ मरि जेता। जहिया ओ मौगी धोखा देतै ने, तहिया ओकरा याद एतै जे कनिया की होइ छै, परिवार की होइ छै। तऽ अपने के लिए तकरा तऽ किछु ओकर उपाय करबै ने? सोचै छियै, उपाय तऽ किछु करबे करबै। रो किछु बुझिते नहि छै की उपाय करबै। कनियाके कहलियै कि जाकऽ ओकरासँ गप करै लए, ओहि मौगीसँ प्यार पकड़ि कऽ होइ, हाथ जोड़ि कऽ होइ, मिन्नत कऽ कऽ होइ, जेना होइ, कहुना कऽ कऽ एकरा जिनगीसँ ओकरा बाहर करब। गाम पर नहि रहै छी। गाम पर रहब तऽ हमर तामस तऽ तोरा बुझले छौ। हैं, एक बेर तोरे जे छै से हम लठियाबऽ लगल छलियौ हँ। हैं, तामस हमर तेहन अछि। आब ओ तामस वाला नहि छै समय। तऽ ठीके कहै छै। ठीक छै, जो देखै छियै। हँ, सब बुझैया गाममे। ई तऽ कने मने लोक बुझलक यऽ। आ कहीं किछु कऽ देलकै मौगीके, तकरा बाद तऽ पूरा गामके लोग हमरा गाममे रहऽ नहि देत। हे भगवान, की करी, किछु नहि समझमे अबैया। कतऽसँ कुपात्र बेटा जन्म लऽ लेलक हमरा कोखिमे? एकटा बेटा, सभक बेटाके देखै छियै कते चिकन कमाइ छै, वंश बढ़बै छै। हमरो इच्छा छल कि हमहूँ अपना बेटाके बियाह करी। नीक कनिया खोजि देलियै, जे दान दहेज छोड़ाके इच्छा छलै सबटा देलकै। कहलियै दुनूटा कमेतै खेतै, एहि बुढ़वाके आ बुढ़ियाके आराम हेतै घरमे, लेकिन सबटा चीज बर्बाद भऽ गेल, सबटा बर्बाद भऽ गेल। भौजी, की बात है, हमरा से पहले आप क्या इंतजार करै छी? आय? कहलहुँ की की? एक जरूरी बात छै ने अहाँ से करैके, ताहि दुआरे बोले ले रहे अहाँके। जरूरी बात? कोन जरूरी बात? कहलहुँ आइके बाद अहाँ हमरा से मिलनाइ जुलनाइ बंद करू। ई कथी बाजै छी? अहाँके दिमाग में खराब भऽ गेल हन की? हमर हम अहाँके बिना एक पल भी नहीं रह सकै छी। आइ के बाद मिलना जुलना बंद करू। सही कहि रहल छी, हमरा से मिलना जुलना अहाँ बंद करू। हम आइके बाद अहाँसँ कभी नहि मिल सकै छी आ न हम अहाँसँ शादी करि सकै छी। एना अहाँ किया बाजि सकै छी? अहाँके कोइ कुछ कहलक हन की? नहि, हमरा कोइ कुछ नहि कहलक। हम आब ई सब धंधा छोड़ि देब, कियाकि हमरा दूगो बाल बच्चा यऽ, ताहि दुआरे बाल बच्चा पर हम ध्यान देब, अपना घर भौजी, परिवार। अहाँ हमरा से प्यार करै छी, हम अहाँ से प्यार करै छी, तऽ केना हम अहाँके आसानी से छोड़ि दू? प्यार करै छी तऽ हम की करू? आँय, प्यार करै छलियै अहाँ तऽ अहूँसँ हम प्यार केलहुँ, लेकिन आब नहि करब प्यार। प्यार करै छी तऽ हमरो दिलमे अहाँ लए प्यार यऽ अभी भी, आओर अहूँके दिलमे हमरा लए रहता या नहि रहत आब वहाँ जानू, लेकिन आब हम अपना बाल बच्चाके देखब, अपना घर परिवार सम्हारब। हम जाने अनजानेमे जे भी गलती करै छली करैत अयली, ओतेक दिन हमरा दिमाग नहि खुलल रहै, लेकिन आब बाल बच्चा हमर धीरे धीरे नमहर भेल जाइ छै, की कहतै जे हमर माय केहन छै। ताहि दुआरे औरतके जिन्दगी अपना लेल ओ कभी नहि जियै छै। एते दिन हम माय बाप लए जिलियै, तब से लए जिलियै, तब अहाँ लए जिलियै, लेकिन किछु दिन हमरा बालो बच्चा लए जियै पड़ै छै। एहिसँ पहिले तऽ अहाँके बाल बच्चा नहि छल, एहिसँ पहिले तऽ अहाँके बाल बच्चाके बारेमे ख्याल एको रत्ती नहि आबै छल। अहाँ चक्करमे पता है कहियो हम अपना पत्नीके देखै लए नहि चाहलियै, मारलियै पिटलियै, सब दिन गारि देलियै, बात केलियै। आँय, आइ अहाँ ई मोड़ पर लाके छोड़ि रहल छी कि जहाँ पर हम घरसँ बेघर भऽ गेल छी, सिर्फ अहाँ एकटा सहारा छी। एहि सिचुएशन पर लाके हमरा छोड़ि रहल छी। अहाँ अपना पत्नीके गारि देलियै, मारलियै, सब किछु केलियै, हमहूँ तऽ अपना पतिके ठोकरेलियै। कभी हम अपना पतिके प्यार नहि दऽ पेलियै अहाँके चक्करमे, न कभी हम अपना पतिके खुश रखि पेलियै। हमहूँ तऽ धोखा दे देलियै ने अपना पतिके। बस हम कहै छी भौजी, हम अहाँके बिना एक पल भी नहि रहि सकै छी। हम माय बापके बिना रहि जायब, अपना पत्नीके बिना रहि जायब, लेकिन अहाँके बिना हम एक पल भी नहि रहि सकै छी। हम अहाँ हमरा छोड़िके नहि जा हम सकै छी। अहाँसँ प्यार नहि करि सकै छी। अहाँ समझ लिअ कि जे हमरा आओर अहाँके मिलन एतै तक छलै, आब एहिसँ आगे नहि। जरूरी नहि छै काल्हि आदमी गलती केलकै तऽ आइयो गलतिए करतै। जब आदमीके समझ आबै छै तऽ आदमीके पैर उठा लैके चाही, बल्कि पैरके घिसियाबैके नहि चाही। जाउ अहाँ अपना घर, आइके बाद खुश रहू। सुन रहे भौजी? नहि, हम बस कहि देलहुँ, आइके बाद कोशिश नहि करब हमरा बोलबै। भौजी, सुन ना। सही बात कहल गेलै कि अपन अपने होइ छै, पराया पराये होइ छै। अपन पत्नी के कहियो पति के सुख नहि देलियै, दोसर औरत के पति के सुख देलियै। भगवान हमरा माफ नहीं करते, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बाबा, बहुत बड़ा हमरा से गलती भऽ गेलै। ऐसे पहले कि हमर कनिया कुछ कऽ लेत, हम जाइ छी हम कनिया के अपना लेब।